आब हमर मौगी सीधा भए गेल हेतै। आब जाइ छियै हम टेस्ट लए कऽ देखै छियै। हँ। ए चोरली वाली। हाँ, की होलै? सुनू ने, आइ हमर बड़ मोन कए रहल छै खीर खायके। तोरा कहलियौ ने, तोरा बात नहि मनमोन तऽ नहि मनभो। आइ हमे खिचड़ी बनेबै। हौ भगवान, अब मुखिया जी तऽ हमरा जेना जेना कहने रहे हम वही ना करलिए, तैयो ई मौगी टेढ़ के टेढ़े रहि गेलै, अभियो तक उल्टे काम कए रहल छै। ए मुखिया जी। अरे अच्छा अच्छा, ठीक है, जो एक गिलास पौने ले ले आ। तोरा तो पौने नौने ले रही हैं, तोरा तो पौने नौने ले के रही। अरे पौने नौने ले के रही। हरदम है है। आ, मुखिया जी, मुखिया जी, मुखिया जी, अहाँ जे बतेने रहिए हमरा उल्टे ले, हमर काम नहीं भेलै मुखिया जी। कौन ने भेलै? अरे तोरा जेना जेना हम कहले रहियो करे ले, तू ओना ओना करले रही? आँय? अहाँ मुखिया जी, अहाँ जेना कहने रहिए कि तोहर मौगी उल्टा चलै छौ तऽ तहूँ उलटि जो, तऽ हम घर जाय के अंगना में एगो गाछ रहे ओकरा पकड़ के 2-3 घंटा हम उल्टल रहलिए और उलट के हम जब अपन मौगी के कहलिए। अरे हट बुड़बक, तोरा यही ना कहले रहियो उल्टे ले? मुखिया जी, अहें तऽ कहने रहिए कि तोहर मौगी अगर उल्टा खोपड़ी के छौ तो तहूँ उलट जो, ये लिए हम गाछ पकड़ के उलट गेलिए। अरे गंदा नालायक नेंगरा पिल्लू, जेना ऊ नेंगर छौ तहूँ वही नो नेंगर छै। अरे हमरो कहे के ई मतलब रहे, जेना तोहर मौगी उल्टा काम करे छौ ने, तो तहूँ उल्टा बोल के काम चला। ओहो मुखिया जी, हमरा थोड़ा जे छै से समझै में मिस्टेक भए गेलै। हम ओहिना जाके करै छियै। हम ओकरा कहबै अगर हमरा भात खायके होतै तऽ हम ओकरा कहबै रोटी बनबै लए। हाँ, तऽ तब काम हेतै ना। ठीक छै मुखिया जी, प्रणाम। हम हम जाइ छियै। हाँ, ठीक। अबरी देखै छियै काम करै छै कि नहि। सुनै छियै चोरली वाली? हाँ। हम कहलहुँ कि एक काम करू ने, अहाँ खिचड़िए बना के दियौ, आइ हमरा खिचड़िए खायके बड़ मोन कए रहल छै। तोरा कहले ने कि तोरा कहलका नहि मनबो, तो कहलो खिचड़ी तऽ हमे बनेबै खीर। बनै न दही, आइ तऽ हमर भात जाग गेलै। जय हो मुखिया जी, मुखिया जी, आइ लगै छै हमर काम भए जेतै। चोरली वाली, हम कहलहुँ कि आइ अहाँ रोटिए बनबू ने, हमर रोटी बड़ मोन कए रहल छै खाय। तोरा बार बार कहले छन, तोरा कहलका नहि मनबो, तो कहलो रोटी तऽ हमे बनेबो भात। बनै न दही, हमर तऽ भाते खाय के मोने छै। आधा बीमारी हमर साफ भए गेलै। आइ भात बनतै करकराय के दाबि दाबि के खेबै, कते दिन से भात नहि खेने छियै। मुखिया जी, मुखिया जी, मुखिया जी, बाप रे, आइ खाय के आत्मा जुड़ा गेलै। और एगो टेस्ट ले लै छियै। ई कपड़ा बड़ दिन से वएह पिन्हने छियै, गंदा कपड़ा, इहो खिंचवा दै छियै। सुनै छियै चोरली वाली? की कहै छौ? देखियौ, हम जा रहल छियै खेत घुमे ला, आ कपड़ा हम एतऽ खोलि के रखै छियै, अहाँ ई कपड़ा के हाथ नहि लगेबै, खींचे नहि सकै छियै, कहि देलियै। हाँ, चाहे तो मारो कि पीटो, आई कपड़ा हमें धोए के रहबै। खींचे ने दही खींचे। लियो, अहाँके जे मर्जी छै करे के करू। गिरले गिरले। ए चोरनी वाली, तो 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 पकड़ने रखियो, आ हम तुरंत सीढ़ी लेके आबै छियो। तोरा कहलका नहि मानबो, हे बला छोड़ लियो। नमस्कार भैया, तो ई वीडियो अहाँ सबके केहन लागलै अहाँ सब कमेंट के माध्यम से हमरा जरूर बतेबै कि वीडियो केहन बनल छै। और उल्टा खोपड़ी के लोग हमेशा उल्टा काम ही करे छै ना, हैं? एया लिया भैया, उल्टा काम नहीं करू, सीधा काम करू, किया कि उल्टा काम करे वाला के अहाँ सब वीडियो में देखलिए कि की हाल होय छै। तो चलू मिले छी अगला वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।